हेलो हे गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ अहूँ सब नीके हैब, तऽ हमहूँ नीक छी। आओर ठंडा जे छै आइ मतलब कनि कम छलै आन दिनके अपेक्षा। आइ कनि धूप निकलल छलैया। आइ नहि, धूप आइ बढ़िआँ छलै। हँ। एना यदि 2, 4, 5 दिन आओर उगतै रौद। हँ, कनि देरमे जेना लगै छलै, ऋषुके तऽ पसीना पसीना पूरा छूटल लगलै। ओकर ओना देहो कनि छै गर्मिया, तऽ पसीना पसीना ऋषुके कपार सबमे से मतलब बाल सबमे लगै छलै पसीना जकाँ। तऽ आइ मौसम ठीक छलै दिल्लीके। बाँकी अहाँ सबके केहन मौसम छलै अहाँ सबके दिस, जतऽ जतऽसँ ब्लॉग देख रहल छी, अहूँ सब बतायब। तऽ आइ हम बना रहल छी माछ। तऽ माछ हमर बनि गेल अछि लगभगमे, तऽ आब हम एकरा उतारबै। एहिमे गरम मसाला, जीरा पाउडर दऽ देलियै सबकिछु, तऽ आब ई बनि गेल छै। आब एकरा उतारबै, आब गैस सब साफ करबै आओर भात आओर की कहै छै रोटी बनतनि पप्पा लए। आ पप्पा लए जे छनि, तऽ पप्पा लए पहिले बैगनके भुजिया हम बना कऽ हटा लेने रहियनि। आओर आब जे छै गैस तैस पोछि कऽ आओर इम्हर रोटी आओर इम्हर भात लए चाउर छै। भाते लए चाउर होइ छै ने? हँ, तऽ रोटी लए थोड़ी ने होइ छै। हँ, आओर इम्हर साँझमे किछु अनने छलियै फास्ट फूड सब, तऽ जिलेबी आओर चिली पटाटो आओर पता नहि एकटा अहाँ की रोल, रोल कहै छै, हँ। वेज रोल छलै। हँ हँ, तऽ से सब छलै हँ। आओर जिलेबियो छलै, तऽ जिलेबी किछु खेलहुँ आओर किछु एहिमे छै, देख सकै छी अहाँ सब। आओर बाँकी दूगो अहाँ हेतै, मगर नीक छलै। दुइएटा छै। हँ। बाँकी एहि बीचमे 3, 4 टा हमसब वीडियो बनेने छलियै हँ, लेकिन वीडियो डिलीटे भऽ जाइ छै कोनो ने कोनो कारण। गुलाब जामुन हम बनेने रहौं, एते सुन्दर मतलब बनल रहए, मगर हिनका कारणसँ ओ वीडियो डिलीट भऽ गेलै, हिनकर लापरवाहीसँ। अच्छा, तऽ खैर 2, 3 दिन पहिले बनल छलै गुलाब जामुन, तऽ बहुत बढ़िआँसँ एकदम वीडियो हम बनेने देखबै छी छलियै अहाँ हँ। सबके, रुकू। लेकिन ओ वीडियो छै एखन। आ 4 टा बचल यऽ, अहाँ सब उएह देख के संतोष कऽ लिअ। तऽ इम्हर आइकाल्हि ठण्डीके मौसम छै, तऽ मूँगफली से राखल छै, तऽ मूँगफली अबै फ्रिज में छै। हमर सब्जियो देख सकै छी अहाँ सब, भरल यऽ। पूरा पूरा सब्जी सब एखन भरल छै आ सब्जी सब एखन सस्ता भेलै हँ ने। पहिले देखियौ, कते कनिये अछि आब एहिमे। चारि गो, 5 गो यऽ। 5 गो गुलाब जामुन सबटा बनल हमर छै। पतिदेव खा गेलखिन। हँ, तऽ 3, 4 दिन हम भेलै एकोटा हँ। नहि खेलहुँ एहिमे से। अच्छा, तऽ चलू, की नाम छै, पप्पा एखन देख रहल छै टीवी आ माछ बनिए गेलै हँ। तऽ एहिके बाद भात बनत आओर भात बनलाके बाद पप्पा लए रोटी बनतै ने, किएकि गैस सब पोछल जेतै सबटा। माछ बनि गेल, एकरा साइड कऽ कऽ। तऽ भात बनि गेल छै आओर हमर सबके खेनाइ रंजना एखन हमरा लए आओर अपना लए लगा रहल छै। माँ लए, अहाँ लए। अच्छा, माँ लए आओर हमरा लए, तऽ दुनू आदमी लए। तऽ ई रोहु माछ छलै हँ, आइ कनि बेसी महग देने छलै हँ आन दिन। तऽ आइ आन दिनसँ 50 रुपैआ महग भऽ गेल छलै हँ माछ। तऽ चलू, ठीक छै, एहि ब्लॉगके हमसभ एतहि एंड करै छियै। बीचमे जे 2, 3 टा वीडियो सब बनेने छलियै, ओ वीडियो सब पोस्टे नहि कऽ पेलियै, एगो दूगो डिलीटो भऽ गेलै। तऽ चलू, अहाँ सबके अगर वीडियो नीक लागैत हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ, वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा लाइक आओर शेयर करू। आब अहाँ सबसँ मिलब अगिला ब्लॉगमे।